छोड़बाके कहलियै बियाह कए देलै, बियाह नहि कए देलकै। छोड़बाके कहियासँ कहै छियै बियाह कए देलै, बियाह नहि कए दै छै। बाबू, बाबू, की कहै छह? या खेथिन। हँ, की कहै छह? खेथिन ना? नहि खेबा। दक्षिण हम तरुआ बना देलियनि यऽ, हम भरि पेट खाइयो लेलियै। तोरा कहै छियै हमरा बियाह कए देला तऽ बियाह नहि कए दै छै। हम जहर माहुर खा लेबा, इनारमे डूबि जेबा, तोरा आओर के फंसा देबा, लेकिन हम खाना नहि खेबै। 3 दिन से किछो खेबो नहि केलखिन, खा लेथिन ना? नहि हम खेबा। खा लेथिन ना? हम कहै छियनि हमरा बियाह कए दे तऽ बियाह नहि कए दै छै। ई उमर छनि हिनका बियाह करे वाला? के देखक, जहर माहुर खा लेबा, बुझलक, सबके फंसा देबा, जब हमरा बियाह नहि कए देबहक तब हम खाना नहि खायब। अच्छा, एकटा बात कहू तऽ बाबू, अहाँके ये ई उमर बियाह करे वाला? गाम समाज के लोग की कहतै? अहाँके पता और भए गेल ये बियाह करे वाला? हमरा गाम समाज के लोग सब मतलब नहि छै, बुझलक। हम कहै छियै ने, हमरा गाम समाज के लोग सब मतलब नहि छै। बियाह हम करबै कि गाम समाज के लोग करतै? ठीक छै, बेटा के आबऽ दियौ, ताकि कऽ कए देत। बाबू हौ, किया एते रुसल छ, खो खो करे छ? दादा खाना लए के आयल छै, खाना खेतक ना? उठ, खाना खा ल। अरे बौआ, तोरा कहै छी ने से हम खाना नहि खेबो, हमरा बियाह कए दे तब हम खाना खेबो। तऽ बियाह किया नहि कए? हो, उठ न, पहिले खाना खा ल न, तब होते कोनो बात। तऽ कहै बाते ने बुझै छ, उठ। कहै छ ने, जहर माहुर खा लेबो, तोरा के फंसा देबो, पहिले बियाह कए दे तब एहन खाना उमर खेबो। मे छै बियाह करे वाला? ई की एकरा मन में घुरिया छै? की ई सब कहि रहल छै? शायद कहै छै एहि उमर मे छै बियाह करे वाला। देखो तऽ केहन प्यार से खाना बनेने छियै। कखनी से हम खुशामद करै छियै, बाबू खा लिअ, बाबू कहै उठो, खा लिअ, उठो। कहै छ ने हमरा पहिले बियाह कए दे तब हम खाना खेबो, तऽ किया हमरा जिद करै छ? ई तऽ पूरा जिद पकड़ल, जकर कोन उपाय करल जेतै? एना नहि सुनतै, बुझलियै? हँ। ओकरा कनि अथी करत। ई एना नहि बुझतै, जाउ मुखिया के बोला आनू गऽ। मुखिया के लाबऽ पड़े तबे ई बात हँ, समझत। मुखिया के लऽ कऽ जाउ। ठीक छै ने? हँ, जाउ मुखिया के लऽ कऽ। जाइ छियै हम मुखिया लग, एना बात नहि सुनते, मुखिया के लाबैये पड़तै। जा। हँ, जा। जाउ लऽ कऽ मुखिया के। एकटा कखनी गेलै तऽ अखन तक नहि एलै यऽ। कखनी एतै, नहि एतै। चलो हम मुखिया, हैया देखो, देखो कनी या। हँ, की छै चाचा, किया एना कए रहल छियै? उठियौ तऽ पहिले अपने। कियो भाई छी मुखिया जी? हँ हँ, हम मुखिया छी। देखियौ, हम अपना बेटा पुतोह के कहै छियै बियाह कए दिअ, बियाह नहि कए दै छै। ऐ मर्दे ने तऽ की उमर बच्ची अहाँ बियाह करे वाला? कनी एकरा नीक से समझाबऽ। दम्मा सब परेशान छै, तब ई कहि रहल छै हम एहि उमर में शादी करबै, उचित बात होइ छै? एकरा ले एक भोर तऽ खाना लगा के एकरा मुखिया जी, खिबै छै 3 तब दिन से खाना नहि खेलखिन ई। ऐ तू 3 दिन से जे खाना नहि खेलह तऽ बचबा? नहि, हम बियाह करबै तब हम खाना बड़ा खेबै। विचित्र हाल छै एकरा। आब तुही फैसला करो मुखिया जी, ताहि लए कऽ हम परेशान भेलै तऽ अहाँके पास एलियै। ऐ, आब देखब सुनो। सामने। सुनो सुनो, हमरा कान में तू कह जे बियाह तू किया करबा? बियाह करे वाला अखनी तू उमर नहि छ, की बुझला? अरे बाप रे बाप, ई तऽ सफाई के बीमारी से ग्रसित छै, तब कहै छै हम बियाह करबै, उमर में छै, उचित बात हैं? एक महीना से कहै छियै बियाह कए देलनि, बियाह हो नहि मर कए दे दै रे, तब 1 महीना से 2 महीना से कहै छियै। ऐ, यौ, ई तऽ बड़ा विचित्र हाल यऽ एकरा, आब तब ई कहि रहल छै बियाह करबै। आब हम की करबै? हमरा सब दुनू प्राणी बताब, एकरा जे हम कोनो तरह के बात करतियै तऽ लोग की कहते? आब तोरा साँझ के सामने में देखऽ जे खाना खिबै छै, एक भोर से उठा बैठा के, तब ई खाना एहन नहि तरह के खा बात। रहल छै की? नहि, 3 दिन से नहि खेलखिन। बाप रे बाप, हे उठू, खाना खा लिअ पहिले, उठू। बाप रे बाप। ए पहिले खाना खाओ अहाँ, तकर बाद ना बियाह करब। मुखिया जी, पहिले हम बियाह करबै तब खाना खेबै। खाना खा ल तब एक बाद हते बियाहो के बात करबे, खाना खा पे। ना। पहिले खाना दो, खाना दियौ। हम बियाह करबै तब हम खाना खेबै, कनिया के सामने मे खेबै खाना बियाह केला के बाद। मर्द, एकरा किछो आँखि ताकि देखलियै की? किछो आँखि ताकि देखलियै की? बाप रे बाप। बताबऽ कते ई दम्मा के तारा अथी करै छै। वएह तऽ ने कहि रहल छी हम जे कनि लायक रहै छै बियाह करे के, ओकरो से कनि बियाह करे छै। आ ई उमर मे छै बियाह करे वाला? देखियौ तऽ, देखियौ थूक फेकते से मुँह मे दम नहि छै, आ तब एहि उमर मे कहै छै हम बियाह करबै, ई कोनो बात भेलै? यौ मुखिया जी। हँ हँ, कहियौ। अहाँके बियाह भेल यऽ ने? हमरा बियाह हँ भेल छै। कनिया यऽ ने? हमरा तऽ कनिया छै। अहाँ भाय के कनिया यऽ ने? ओ मर्दे, ओकरो छै तऽ अहाँ बेइज्जती करबै लेलियै हमरा? तऽ हमरो- बेइज्जती करबै लावली हमरा? यौ मुखिया जी, की बतायब? तऽ हमरो ने कनिया होय के चाही। ओ तऽ बात अहाँ ठीके कहलियै, लेकिन अहाँके कनिया छलै ने यौ, अहाँके कनिया स्वर्गवास चलि गेलै, ताहि लए कऽ ने एहि उमरमे अहाँके के बियाह करत? बियाह करतै, लेकिन हमरा कुमरकी कनिया होय के चाही। दो तीने चलते की? ए किया एना करै छियै, बुझलियै? मुखिया जी, हमरा बियाह करा दे तबे हम आब उठब, नहि उठब। बाप रे बाप, नहि यौ मानै मुखिया भला जी, यऽ। अहाँ जे बियाह करेबै, अच्छा, चलू। अहीँके हाथमे यऽ, अहाँ जे करेबै सही करायब। हमरे पर छोड़ि देलियै? हँ। सुनू मुखिया जी, अहाँके जे लाभलू, हमरो आर तऽ नहि आब ओहिमे कुछ करबै। अहाँके पूरा भारल, बियाह केना करेबै, नहि करेबै कि की करेबै, अहाँके जानू, आब अहाँके ऊपर यऽ सब। यानी हम दुनू हँ। गोरे हमरे पर पटक हँ, देलियै? वएह खातिर लाभलू। अच्छा चलू, तऽ हम अहाँके बुझलियै से बियाह करा दै छी, बुझलियै? एकर विवाह हम करवाइए देबै। उठू तऽ पहिले अहाँ। उठबो करै छै, पकड़ू ने यौ। चललो है छै, लाठी लिए ला। एकरा ललका कपड़ा आर पहनाओ, ललका कपड़ा आर पहनाओ, एकरा हम मंदिर में शादी करवा दै छी। ए, बाप रे बाप, अस्थिर चला चलो। कहलिए जे उमर में बियाह नहीं करे, कनि दम धर, दम दम धर, दम धर। हैया आबि गेलियै यहाँ छै लड़की के घर। चल रे। हाँ हाँ। जल्दी चल, जल्दी चल। ओ दम धर न, की कहते ससुराल में चलि एल। अच्छा एहिना राख, बुझलियै? एहिना ठाढ़ करू ओकरा। ए बैठले, बाप रे बाप। अच्छा। मुखिया जी, उठाबो, उठाबो। ओ बाप, ठाढ़ करने रह, उठा। एना केना रह? हम जाइ छी लड़की, हम लड़की बोला के लाबै छी। ई मुखिया जी चलि गेलै हमरा छोड़ि कऽ, ई बैठ रहलै, बियाह करतै कि की करतै, खो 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 करै छै। दुल्हीन यहाँ घर में छ गए? नहीं सुने छ? आब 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 आब, चल चल चल। बैठा हो, बैठा, उठा। उठा उठा। आराम से। हाँ। चलू चलू। ओहि साइड चलू, ओहि साइड। ठाढ़ करू, ठाढ़ करू दुल्हा का। उठा हो। कुर्सी के साइड करू ना, ठाढ़ हो, फैल जाइ छै। अरे माला दै छै। लिअ पकड़ू, लाठी राखि दियौ, लाठी पकड़ू यौ। अरे बौआ, पकड़ न रो, पकड़ न। ताली बजाओ, ताली बजाओ। जुग जुग जुग। अच्छा जो, जीते रहो, जीते रहो। ए, एकरा उठाओ ना यार। बैठ रहलै तऽ ओकरा। ए, उठाओ। बिदागरी आब क्या दै छी, जाओ, बुझलियै? आ सुखी से रहब अपने सब, जाओ, आराम लऽ कऽ चलि जाओ। अरे बौआ, पकड़ न रहे ठीक से। ठीके से पकड़ ना चाहो बाबू। गिर पड़बो नहीं तऽ। नहि गिरबो, चल। अरे बौआ चल ना जल्दी, खा नहीं चलल जाइए।